दै छियै रामकलना के। एरो खस्सी रस्सी काटना छै हमर धिया पुता होलीमे। ले आनिय आ कहतै कहबे नहि केल। रामखेलन छियै रे। एरा नहि सुन कहै छियौ। हमे दसन ओना नहि जा है तू। अथी कतऽ गेल छ कनिया? ओ हँ। कल से गेल छै, आबै छै पानि लागल। कहलियै होली तोली तोरा आओर कहै छ कि नहि होइ छ? नहि होइ छै। तऽ होलीमे देख हमरा आरके तऽ पाबनि होइ छै। हँ। आ दोसर धिया पुता खस्सी आनने छै 29 किलो के एकटा। 29 किलो खस्सी लागल। हँ, तऽ कहलियै जे राम खेलनो के कहि दै छियै। कथी कथी कहै छी? कहलियौ कि बात नहि बुझली, एरो बरस दिन के पाबनि छियै होली, बुझली ने? हमरो होइ छै होली। रंग टिप तऽ छै, कनिया कहै छौ नहि होइ छै? है, होली होइ छै। तऽ रंग टिप तऽ भऽ रे। ओकरा तऽ छुतका भए गेलै ने, दियाद मरि गेलै ने लोआ पार मे एकटा। ये बुझे तब गेलियै। ओहिसँ ही नहि भेलै। एक विधा हेतै ने बरखी बरखी हमरो भए बात गेल। कनि सुन ने, छौड़ा सब लाभ न छै खस्सी 29 किलो तोहर के। छौड़ा? हँ। दस टका ना। है, रह ना। कहता उ धिया पुता न अपन रेट रह ना, लगेता। तोरा कहै छियौ, तब सुन बेटा होली कनी। दिना तऽ महगे बिकै छै। तोहर छोड़ा लाभ लगो खस्सी? हँ। 29 किलो के छै, तौल के लेलकै काँटा पर। कते में लेलकै? से नहि कहबो बा हम कते में, बड़ी मजबूत माना छै। पड़तो हे। कहैत रहे बौआ, उ कहना छै बौआ, जरनेटर बौआ। जरनेटर बौआ खसी ला, जरनेटरे नाम छै ने छोड़ा के। तऽ कथी नाम छी? कहलकै जरनेटर ला दे खसी, खसी लाभ लगे ने कीन के। तोरा ए। की भेल? तऽ तब आदमी के विश्वास नहि करै छै, विश्वासघात भए जाइ छै। रंग अबीर तऽ खेलली हँ बुझली, आ कहबी तऽ हम नाम लिखबे देबौ। कथी में नाम लिखबा देबी? मौस लेबी? बेटा तोहर कहना रहो गौराम खेलान भैया खसी हमरे दिया, बैठ दे बाटी लगेबै होली में। लेकिन हे एहन धोखा नहि ककरो देना छै। 24,000 टका दै छलै खसी के। की से भेल? नहि हम बेचलियै, ओकरा कहलियै 22,000 में दए देबै। कहलकै 22,000 टका 1 किलो मांस देबो। नहि तऽ ओ छौड़ा छै पहुँचल, सस्ते में लाभ की नहि पहुँचल हेतै। तऽ दुनिया के दलाल छौ, अथी फर्नीचर छौ। छोड़ि दियौ ने, कतनो में लागू छोड़ि दियौ। नहि दे, नहि, ककरो कनिया, आशा हम दए ई कऽ। पूछै छियै, होली में तऽ कोई भी महगे न देतै। है, महगे देतै तऽ हमरा कोनो तोहर कते फ्रीए मे दै किलो के छथिन। छलो लगभग, कते वजन के खस्सी? एक मन के छै, 40 किलो छै। हैं, गप दै छी, 40 किलो के 40 खस्सी। किलो नहि हेतै तऽ पैसा नहि लेबै एको टका। खस्सी पोसना छै हमर कनिया। कोना टका नहि देतौ? अपना नहि खा कऽ खस्सी के तऽ खिएना छै। बरू काटि कऽ बेच ने ले होलिये मे। की के करियै? ओते मेहनत 10 करै गोला सबटा? खेनहार आ 2टा 4टा खस्सिए काटि दिए। टोलो पर जाके जुमतै ने 29 किलो के छै। जो जो जो, तहिना बेटा भए गेल छौ फटीचर, आ तहिना बाप भए जाबै छी माउस के एरे नाम नीक लिखबै। जानि के कहै अंगना नहि अंगना एलियै टहलल होली मे। फिरै छी, माउस लेबह हो, माउस लेबह तोरा हो। कहतै एक चुटकी अबीरो नहि खर्चा नहि छौ करऽ क्षमता, नहि छौ औकात, तऽ कथी ले बेटा लए लाबै छौ ओते टाका खस्सी? से की? अंगना अंगना टहलल पुर जे ओ हे, खस्सी ई लेबह, बकरी आदमी लेबह। छियै कि प्लेटफार्म छियै? प्लेटफार्म छियै। प्लेटफार्म गेलियौ अखनी तक छियै। हमर बाप पुरखा गेल हेतौ कहियो कहिला? जुम्बे नहि करै छै हमरो तऽ हे, कहबी की? हमरो से बेसी खस्सी दुनिया में कोई पोसैत हेतै? पोसबे टा करबी, चरेबे टा करबी, खा नहि सकबी खस्सी। की गमली जाए? हँ, मुँह पर की करैया दालि में हमरा? धान भेजा दालि के नहि कहै छै बेकुंठी? हेरो तोरा बाप दादा। से पहिने से संपत्ति छियै 10 लाख। बाते आ चुपत ना। कते सफैया कर छड़ा देने रहे ओहि दिना अंगना में, यहाँ नहि रहिए से। की सफैया? हाँ? तू कभी 50,000 से 40 किलो खस्सी के 50,000। लाभ धाम में एलो विदेश से टेढ़ी देखबै छै, 10 दिन रहतो विदेश के पानि। ऐसे तकर बाद पहिने टेढ़ी नहि छलै 10 लाख। खूब रहो। ए बा हम नीके कहै छौ होली जो, छै। जो, जो। झगड़ झाटी झगड़ झाटी नहि लेबे करियै। तऽ नाम लेकिन हे, लिखबा देबो। नजर से खसि पड़लो छोड़ा तोहर। हाँ, बहुत बढ़िया। नजर से- नहि, हम ई भेलियो बुढ़ नजर जे से तोरा खसि पड़तौ। घर पर होली छियै, बरिस दिन के पाबनि आबि तऽ ओठा खेबो करती। घर नहि रहता बेल पुआ नहि तुआ। खाय। घर नहि रहता बेल नहि खाय। घर में तऽ कुछो छेबे न केलो। लाभ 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 लाभ। चलि हे राम आबिहे। खेलन भैया खसी हमरा दिया होली में अथी कर। होली में चलि आइहे, खइहे जे मन मानो मांस चल, चल, भात। 5 किलो टमाटर आ 5 किलो प्याज नहि हेतै ने? हाँ। हुनका लागी होली के हम लागी। घर आंगन तऽ माछ मे देबै। माछ उखाड़ लेबै, मरद छी। जुमै छौ ले कहै ला एलियै तऽ उनटे कहै ला। ई हमरा भाषा नहि दै बिना खेले पिले एहन दुनू प्राणी भेटल जाइ छियै। सब के कह घर में कह अपन जे घर अखनी में हमर कनिया के देह में बस, माछी बस, पिछड़ै ए, छै। चुप, बुझि गेलियौ। सीट मुँह गेलियै, से बुझि जते ले गेलियै। तते ले। ए बुझै छौ भोटी बेच कऽ तोरा के गुजर करे वाला। मुँह खसी से जते ले तते ले। खसी काटे छी भोटियो टा खा। बरिस दिन के पाबनि आबै छै, प्रत्येक साल काटै छियै रौ, ए मस्त। रचना आदमी। खसी के नाम के काटि दै छी अपना मुर्गा में छोड़ दै छी छोड़ ने उ मुर्गा में छोड़ छोड़ ने आ आबै छै मुर्गा सब भैया देला राम मन खेला मानै छै मुर्गा खाय के खसी नहि खा नहीं खाए का ए खसी नहीं खाए का बुझि गेलियै जो आ तऽ अंगना में ये ये लबर छो छो आदमी भए जेतै ने ए खसी कोन लैया ल हम लए के जाइ छियै बेच लेबै नहि राखबै सबके आशामे अखनी तऽ बस 23,000 24,000 ओहिदिना दै छलै खाली जनजाति करै छै जनजाति कम नहि ने छै क्या गेलै जनरेटरके एकरा कोन भात छै भौजी दियर भौजी बौआ जनरेटर ए बाप रे जनरेटर रे जनरेटर 24,000 टकामे लात मारि देलकै जनजाति आ कहलकै 22,000मे जनरेटरके दए देबै जेना कि फ्रीके धान आबै छै कौन खा कऽ धान आओर जाइ छै दसना से नहि बुझै छै ला ने खसी बाहर खा कऽ मोह किया लगै छौ जेना खसी हमर कस कोना छै अखनियो 25,000मे बेच कऽ लाबै कोना कऽ चलि गेली या ने तऽ हे तेरी बा कथी करै छी ओहि घरमे एतऽ या या ने एतऽ कथी खसी बाहर ने कथी छओ पाँच सोचै छी 25,000 तोहर बाप अखनी 25,000 मे बेचबै आ 22,000 मे जनरेटर के दै छली तहिना नहि कोनो बात ले चल लेबो ओहिमे से लेबो हाले में छै चल 25,000 25,000 ए खसी पर गरल हो तोरी हम ही लेबै खसी चाटि लेबै हम कहै छी काड़ा बना दियौ ओहिना होइ छै एते मोट के काड़ा बना देबो क्या टा कारा बना देली देखै छौ ने एवरी दामन से बनेने जेबो नाप तू दए दिहे हां जो अपन निकाल के लाके।